केहन लड़कासँ बियाह करि देलकै हमर बाप से नहि जानि। गुस्सा तऽ एते चढ़ैए। कमसँ कम जेहन बेटी रहै छै तेहन दामाद खोजि कऽ तऽ करैके चाही। आँय, हेलो, हँ भौजी, गोर लागै छी। कथी बढ़िआँ रहबै खाक गोस्सामे किया नहि? कमसँ कम हमरा शादी करिए तऽ अहाँ सबके लड़काके तऽ देखबाके चाही ने। आँय, हमर उमर देखियौ, ओहि लड़काके उमर देखियौ। अहाँके पता है भौजी, आइ 15 दिन शादीके भऽ गेलै, लेकिन अभी तक कुछ नहि भेलै हमरा साथ। हम कछरिया काटि काटि कऽ बिछौना पर रहि जाइ छी। ए भौजी, जल्दी से नैहर बोलली, मरद हमर बचबा। ए भौजी, जल्दी से नैहर बोलली, मरद हमर बचबा। चढ़ल जवानी हमर मारे उफान, अभी कचबा। ए भौजी, जल्दी से नैहर बुलाली, मरद अभी बचबा। ए भौजी, जल्दी से नैहर बुलाली, मरद अभी बचबा। ए भौजी, सुनू ना, हम नहि रहब, मरद बच्चे छै। भौजी, हेलो, भौजी, हम नहि रहब, हमरा जल्दीसँ नैहर लऽ चलू। हँ, भैयाके भेजू आओर हम जायब, हम एतऽ नहि रहब। भौजी, मरद जवान छै, लेकिन ओकरा ने दिमाग बच्चावला छै। अहाँ समझैके कोशिश करू ने भौजी, सच कहै छी हम। भौजी, 15 दिनमे आइ तक हमरा बदन पर हाथ तक नहि ओ देलकै हँ, सहीमे भौजी। ठीक छै, हम राखै छी। अहाँ भैयाके भेज दियौ जल्दीसँ, हम नहि रहब, राखै छी। एना किया करै छियै अहाँ? एना किया करै छियै? सुनू ने। की? एना डराउ नहि ने, हम अहाँके कनिया छी। तऽ हाथ कथी ला पकड़ै छी? सुनू ने, हे देखियौ ने यौ, एनी सुनू ने। ओना केला पकड़ै छी? हे यौ। आय? अहाँके जे बदनमे हम टच करै छी तऽ अहाँके केना होइ नहि यौ? गुदगुदी लगै है। भैंस के आगे बीन बजाय, भैंस रगे पगड़ाई। सुनू ने। की? अच्छा, सुतू अहाँ। अहाँ उधर हटू ने, हम सुतै छी। सुति रहू। हमरा कुछो नहि करब, हमरा सुते दिअ चुपचाप। सुनू ने। की? आइयो कहला। माय गे, ओना केला करै छी? बाबू हौ। ओए चुप ना, बाबूके कला हाक दै छियै। अहाँके नहि बुझऽ आबैए तऽ अहाँके जे हम सिखबै छी से करू, ठीक? अहाँके हम घरवाली छी ने, आँय? तऽ घरवाली छै तऽ घरवाली एना करे घरवाला के? जब शादी होइ छै तऽ पति पत्नी दुनू मिलै छै, बुझलियै? तब बच्चा होइ छै, तब ने अहाँके पापा पापा कहत। तऽ मिल तऽ लेलियै ने, आब हटू ने, हमरा सुते दिअ। ई की करै छी अहाँ? हमर इज्जत के उघार कर ला चाहे छी? यौ, अहाँके पास एको रत्ती नहि दिमाग यऽ। आइ काल्हि के देखै छियै धिया पुता एतेक जे पैदा लै छै, तकरा सब बात बुझऽ आबै छै। आँय, अगर अहाँ हमरा से नहि बजबै ने तऽ हम नैहर चलि जायब। तऽ बजै तऽ छी अहाँ से। सुनू ने, हे एने देखियौ ने। केने? एने। बक, हमरा ओ सब नहि नीक लागे है। एने देखियौ ने। बक, हमरा ओ सब नहि, हमरा सुते दिअ ने, माथा दुखाय नींद से। सुति रहू हमरा गोदी में। ठीक है, गोदी में सुत रहै छी। यौ, एने घुर कऽ सुतू ने। ओना नहि ने करू, हमरा गुदगुदी लागै है। नहि किछु करै छी, अहाँ सुतू ने। बाप रे, बाबू हौ। कथी ले बाबू? बाबू, कथी ले बाबू घाक दै छियै? बाबू हो, बाबू हो। चुप ना। बाबू। रे, की भेलो रे? कथी ले ना हल्ला करै छी तू? बाबू, देखा नहीं मौगी केना केना करे हमरा साथे। अरे मौगी छियै, कनिया छियौ तोहर। उहे कनिया केना केना करे के देखे ना, ना हाथ आर हंसते, शर्ट के बटम आर खोले है। ई सब बात बाप के बतायल जाइ छै? आँय, सब दिन तू जे छै से बुड़बक के बुड़बके रहमे। हमरा नहीं निक लगे है ई सब। सब नहि नीक लागै छै? नहि नीक लागै छौ तऽ बियाह कथी लए केली? तू ही ना जबरदस्ती कऽ देला बियाह करे तै के मतलब की जे मतलब कथी करते कन बियाह कऽ लेली तऽ कऽ लेली, अपन घर में रहते, हम अपन बाहर में रहब। बाबूजी, हमर विदागरी कर दथिन हमरा बाबू के कहि कऽ। हम आब अच्छा। एको पहर नहि हिनकरा घर में रहे वाली छी। अच्छा, हम बौआके समझा बुझा देबै, बुझलियै? नहि नहि, ओ नहि छनि समझै बुझै वाला, हम नहि रहि सकै छी। अच्छा, 2-4 हफ्ता आओर रहू ने, हम समझा देबै ने एकरा, बुझलियै? नहि नहि, आब हम एको दिन नहि एहिठाम टिकै वाला छियै। हमरा घरे भेजा देथिन हमरा बाबू के कहि कऽ। अरे तारवा, आब एने आ। तोरा बुझऽ नहि आबै छौ, आँय? की? की तोरा जे बियाह शादी कए देलियौ, दुनू जे छै से एकठाम नहि हेबही, धियापुता केना हेतै? गाँव कनिया अगर चलि जेतौ घरसँ, फेर दोबारा बियाह हेतौ? आँय? तऽ की करिए बाबू हम? की करिए? कनिया जे कहतौ से करल करी, बुझली? नाम हँसेबी हमरा, आँय? कनिया जे जे कहते से करे हँ, पड़तै? जे जे कहतौ से करबी, बुझली ने? से सुनि ले गौरसँ, हमर नाम नहि तू हँसैया। कनिया जे चलि जेतौ लहरा तऽ फेर घुरि कऽ अयतौ? नहि अयतौ, आ बियाहो दोसर नहि हेतौ। ठीक है बाबू। हम जाइ छियौ, बुझली? तू कहै छा तब हम देखबै कोशिश कऽ के। हँ, हम जाइ छियौ, जो तू घर। ठीक है बाबू। ठीक छै, जो तू। जा जा ना, सुनू ने। हाँ, बोलू ने। सुनू ने। बोलू। हाँ, तऽ की कहै छलियै? कन कहू ने, आ की करै छलियै? करू ने। झलकता हमारी जवानी आही राजा, अब बुझ तनी मोर परेशानिया हो, तनी आजा। अरे ला आजा। अरे लाभा तनी तोरा खातिर एको लोटा पानी, कनी सो जा। मिथिलांचल के नंबर 1 चाटगर मजेदार कॉमेडी वीडियो देखऽ के लिए अखने सब्सक्राइब करू आदित्य कॉमेडी यूट्यूब चैनल। और हाँ, सब्सक्राइब तऽ करबे करब, लाइक करना नहीं भूलब। देखै छी कि अहाँ सब लाइक बहुत कम कर रहल छी, लाइक कमेंट करबे तऽ करब।